स्टैंड विथ मिथिला पर अहाँ सब गोटाके स्वागत अछि। अहाँ सब गोटासँ एकटा निहोरा करऽ चाहब हम जे ज्यादासँ ज्यादा आदमी ट्विटर पर आबू आओर मिथिला मैथिलीके लेल लिखू सेहो। आओर दोसर गप जे छै से ट्विटरके जे मेन ऑब्जेक्ट छै तकरा बुझियौ। मिथिला मैथिली राज्य मांगै छियै, लेकिन अगर अहाँ ट्विटर पर नहि लिखै छियै, अहाँ अपन नेताके नहि घेरै छियै, तऽ कथी लए लिखै छियै, कथी लए बाँकी फेसबुक पर हो हल्ला करै छियै? तऽ ट्विटर एकटा नीक प्लेटफॉर्म छै जतऽ अहाँ अपन बात राखि सकै छी। अखन देखियौ, ट्विटरसँ जे छै से अलग अलग जगहके अलग अलग मुद्दा उठायल जाइ छै आओर एकरा ट्रेंड करायल जाइ छै। जखन अहाँ एकटा हैशटैग पर बहुत सारा ट्वीट करबै, एकटा हैशटैग पर बहुत सारा सारा रिट्वीट करबै, तऽ ओ ऑटोमेटिकली की होइ छै तऽ कनिक देरके बाद, किछु समयके बाद ओ ट्रेंड करऽ लागै छै आओर ओ चीज देशके मुद्दा बनै छै। ओहिपर राजनीतिक बहस बैसै छै, बड़का बड़का मीडिया जे छै से ओकरा हैंडल करै छै। ई सारा चीज घटना होइ छै जखन अहाँ ट्विटर पर किछु चीजके ट्रेंड करबा पाबै छियै। अगर हम अहाँ मैथिल अगर 10,000 आदमी कोनो ट्वीटके, कोनो हैशटैगके अगर आगाँ बढ़ा पाबि रहल छियै, ओकरा ट्रेंड करबा पाबि रहल छियै, तऽ बहुत पैघ चीज हेतै। अखन जे ट्रेंड चलि रहल छै, पता अइ? कहाँ है विकास, ठीक छै, नंबर 1 पर ट्रेंड कऽ रहल छै। ई बड़का एगो क्वेश्चन उठतै, अहाँ रातिमे देखबै न्यूज पर, ई एगो बड़का क्वेश्चन उठतै। दोसर नेशनल वोटर्स डे, ठीक छै। तेसर एना कऽ कऽ अलग अलग चीज चलि रहल छै। हँ, एखन अहाँके किछे देर पहिले चल छै शाहीन बाग। ई सब सारा अहाँके ट्वीट चलि रहल छै आओर एहिपर जे छै से हैशटैग जे छै से एकदमसँ ट्रेंड कऽ रहल छै। आओर एहिमे जे छै से अहाँके ओ बी सी विरोधी Yogi, C A N R C protest, ई अगेरा वगैरह, ई सब जे सब छै, एक्स वाइ जेड, पता नहि की राइट छै की रॉन्ग छै, पता नहि, पर ई एगो मुद्दा बनै छै जखन अहाँ ट्विटर पर ट्वीट करै छियै। तऽ अहाँ सब गोटासँ हम रिक्वेस्ट करब जे ट्विटर पर अधिकसँ अधिक ट्वीट करू, रिट्वीट करू आओर अहाँ जे छै से अपन मिथिला मैथिलीके मैटरके ट्विटरके माध्यम ट्रेंड करबाबू। ट्रेंडके लेल अहाँ सब सेहो जे छै से निश्चित तेरा क्या होगा कोहली, एना कऽ कऽ सेहो एखन ट्रेंड चलि रहल छलैए। बहुत जल्दी ओकरा जे छै से नंबर 2 3 पर आनि देलकै। धन्यवाद, जय मिथिला। अहाँसँ रिक्वेस्ट अछि जे अहाँ ट्विटर जरूर जरूर मिथिला हितके लेल यूज करू आओर अपन बात एगो सोशल प्लेटफॉर्म पर, एगो प्रोफेशनल प्लेटफॉर्म पर राखू।